लेकिन सर, ग्रामीण क्षेत्रमे विकास कहाँ भऽ रहल छै? एकटा सर, ग्रामीण क्षेत्रके यदि एयरपोर्ट बनतै तऽ ग्रामीण क्षेत्रके लोक उड़ऽ जेतै कि खाली शहरेके लोक? ग्रामीण क्षेत्रके आदमी केना जेतै, जतऽ दरभंगामे चप्पल पहिर कऽ मोदीजीके नारा छलनि जे चप्पल पर मे हवाई यात्रा करथिन, आ टिकटके कीमत 36,000, 38,000 होइ छै, ओहिठमा केना यात्रा कऽ सकै छथिन? ग्रामीण क्षेत्रमे जे सबसँ अति पिछड़ा छथिन हुनका छै, चूँकि एकटा शमशान घाटके लेल हुनका सबके एतेक दिक्कत होइ छै, आओर खास कऽ जखन लड़कीके विवाह रहै छै ने सर, तऽ एकटा विवाह भवनके लेल जहन बारिशमे पानि चुबैत रहै छै ने, तखन केओ देखनिहार नहि रहै छथिन। हुनकर केना विकास हेतै सर? सर, ई बात अहाँ कहलियै सरकारके बदलनाइ आवश्यक छै, तऽ किछु दिन पहिले तऽ अहीँके सङ्गे गठबन्धनमे सरकार छलखिन, तखन ई काज सब किया नहि भऽ सकलै सर? जय मिथिला, स्वागत कऽ रहल छी जागो मैथिलमे। एखन हमसभ अपन पैतृक गाम हाबी भुआरमे छी आओर हमरा सबके एहिठमा विद्यालय परमे जे छै से माननीय सांसद, दरभंगाके जे सांसद छथि श्री गोपालजी ठाकुर, से एहिठमा आयल छथि लाभार्थी सम्मान करबाक वास्ते। जतेक भी लाभार्थी सब छथि, ओ हुनका सब सङ्ग बातचीत केलथि हन, ग्रामीण सङ्ग बातचीत केलथि हन। आब हमसब विभिन्न नरेन्द्र श्री नरेन्द्र मोदी जे एखन यशस्वी प्रधानमंत्री छथि, हुनकर जतेक भी काज छै तकरा जे छै से लगातार गिनेबाक प्रयास केलथि यऽ। ओ सभटा जतेक भी बात केलथि यऽ, ओ सभटा अपने सबके सुनेबाक प्रयास करब, लेकिन ताहिसँ पहिने हमसब चाहब जे माननीय सांसद श्री गोपालजी ठाकुर जी सङ्ग हमसब चारि लाइन बातचीत करी आओर तकरा बाद जे छै से अपने सबके हुनका सङ्ग जे छै अहाँ सबके जे जन समस्या छै, जे हमसब आइ दिन ग्राउंड रिपोर्टिंग करैत रहै छी विभिन्न गाँवसँ, ओहिठमा जे हमरा सबके ओ समस्या सामने आबैए, ओ सामान्य समस्या जे छै से आइ हमसब माननीय सांसद जीके लगमे राखैके प्रयास करब। जाहिसँ चूँकि एखन जतेक भी सांसद जी एहि योजना सब कहलथि यऽ से हालाँकि एकरा सबके जमीनसँ जुड़ल कहि सकै छियै, लेकिन कहैके मतलब ई भेलै जे जँ सरकार दोषी छै तऽ ओहिठमा विपक्षो दोषी छै। सरकार सुनऽके लेल तैयार नहि छथि आओर विपक्षी जे छै से आवाज उठाबऽके लेल तैयार नहि छथि। इएह परमे हमसब एखन माननीय सांसद जी सङ्गे बातचीत करब। बस अपने सब बनल रहू लगातार आओर एकटा छोट छिन निवेदन करब जे वीडियोके अधिकसँ अधिक शेयर करै छै। सर, एखन जतेक भी योजना अहाँ गिनेलियै यऽ आओर अहाँ आरोप ई लगेलियै जे बिहार सरकार ओहि योजना परमे जे छै से काज नहि हुअ दै छथिन या कोनो भी काजके सुचारू रूपसँ नहि हुअ दै छथिन, लेकिन सर, हमरा सबके कहैके बात ई यऽ जे जतेक गलती बिहार सरकारके छै, ओतबे गलती तऽ विपक्षोके छै बिहारमे। चूँकि जे छै से सरकार काजके करऽ नहि दै छथिन आओर विपक्ष आवाजके उठाबै नहि छथिन। एहि परमे की कहनाइ यऽ अहाँके सर? एहि परमे ई कहना है जे अहाँ चलि जाउ विश्वविद्यालय आओर ओहिठाम पुछियौ जे विश्वविद्यालयके जे दूटा विश्वविद्यालय छै, ओ विश्वविद्यालय के देने छथिन, ई केना भेल छै? अहाँ चलि जाउ एयरपोर्ट, ओ एयरफोर्सके चीज छै, ओ एयरफोर्सके स्टेशन किनकर देल छै? कोइ सरकार देलखिन हन राज्यमे 76 बरसमे? अहाँ चल जाउ आकाशवाणी, अहाँ चल जाउ दरभंगाके आयुर्वेदिक कॉलेजपर, अहाँ चल जाउ C M science college, arts college, memorial college, Mahesh Thakur college, महिला college, Lakshmeshwar library, museum, poor home, गौशाला, पी टी सी, उत्तर भारतके पोस्टल ट्रेनिंग सेंटर। अहाँ एक दिन समय निकालिके चल जायब, मिथिला संस्कृत शोध केन्द्र छै कबरा घाटमे, 62 एकड़के भूमि महाराज देने छथिन। 1951सँ डॉक्टर राजेंद्र प्रसाद जी प्रथम राष्ट्रपति शिलान्यास केने छथिन। आइ तक कोइ राज्य सरकार 51सँ जते मुख्यमंत्री भेलथि, ओहिपर एगो ईंट लगेलनि? नहि भेटत। अहाँ चल जाउ दरभंगा डी एम सी एच मे, 73 बीघा जमीन ओहिमे आब नहि भेट रहलै हन। ई कके ताकि कऽ देतै? ई ककर गलतीसँ नहि भेट रहलै हन? किए 73 एकड़ अतिक्रमण भऽ गेलै? ओ दरभंगा महाराजेके ओहो देल छै। अहाँ चल जाउ समाहरणालय, ई समाहरणालय कोनो सरकार दऽ के गेलखिन हन कि अंग्रेजे छोड़ि कऽ गेल छलै हन? परिसदन, दरभंगा स्टेशन, लहेरियासराय स्टेशन, जिला स्कूल, राज स्कूल, नेशनल स्कूल चल जाउ। तऽ हम कहै छी जे जतेक मुख्यमंत्री, जतेक सरकारमे लोक बिहारमे, से महागठबंधनेके ने मुख्यमंत्री रहलै। भारतीय जनता पार्टीके तऽ मुख्यमंत्री आइ 76 वर्षमे नहि भेलै। आओर जखन एहि दरभंगाके भूमिपर कतहु किछु भेटाइ नहि छै, एकटा दरभंगाके ओवरब्रिज अहाँके कतहु भेटत? अहाँके तऽ एहिठाम जतेक सरकार, जतेक प्रतिनिधि मुख्यमंत्री रहलथि, से हुनका कार्यकालमे कागज पर सभटा शिलान्यास कऽ कऽ के कऽ कऽ के छोड़ल गेलै आओर एहिठाम तऽ किछु भेलै नहि। आओर जे एखन भारतके सरकार, अहाँ जब चल जायब निर्मली भपटियाही, श्रद्धेय अटल बिहारी वाजपेयीके हम चर्च केलियै हन, तऽ वाजपेयी तऽ 13 दिन 13 महीना लए प्राइम मिनिस्टर बनलथि, 4 साल प्राइम मिनिस्टर रहलथि। तऽ ओ सुधि लऽ कऽ आबिके आओर मिथिला 34के भूकम्पमे जे 2 भागमे रहै तकरा जोड़लनि, आ ओ जकरा शिलान्यास कऽ के गेलथि 88 साल बाद नरेंद्र मोदी 516 करोड़के लागतसँ कोसी महासेतु बनौलनि। आइ दर्जन भरि रेल मंत्री लगभग रहला, लेकिन दरभंगा समस्तीपुर दोहरीकरण 900 करोड़सँ आब नरेंद्र मोदी करा रहलै हन आओर 75 करोड़ अहू बेरका बजटमे देलकै। हम केलहुँ हन सकरी हसनपुरके जिक्र, ओहिमे पिछला बजटमे 60 करोड़, एहि बेरका बजटमे 75 करोड़ टका देलखिन। ओकरो राज्य सरकार पर्यावरण विभाग NOC ही नहि दऽ रहलै हन जे हसनपुर तक चल जाय। हमसब लागल छियै अनवरत। आइ एहि दरभंगाके 150 करोड़के सुपर स्पेशलिटी अस्पताल भारत सरकारके बनल छै। अहाँ चलि जाउ, भारत सरकारके चिट्ठी हमरासँ लऽ लिअ, अखनो लिखलकै हन मुख्य सचिवके जे भाई पानी और पार्किंग दीजिएगा तब ने इसका उद्घाटन हम करेंगे। ओ दैए नहि रहलै हन। लेकिन सर, ग्रामीण क्षेत्रमे विकास कहाँ भऽ रहल छै? एकटा सर, ग्रामीण क्षेत्रके यदि एयरपोर्ट बनतै तऽ ग्रामीण क्षेत्रके लोक उड़ऽ जेतै कि खाली शहरेके लोक? ग्रामीण क्षेत्रके आदमी केना जेतै, जतऽ दरभंगामे चप्पल पहिर कऽ मोदीजीके नारा छलनि जे चप्पल पर मे हवाई यात्रा करथिन, आ टिकटके कीमत 36,000 38,000 होइ छै, ओहिठमा केना यात्रा कऽ सकै छथिन? कारण बुझबै ने जे हम की कहलियै हन। एखन तक जमीने नहि उपलब्ध करेलखिन। 18मे एकर शिलान्यास भेलै, ई 23 छियै, आओर एक सप्ताह पहिले जमीन उपलब्ध भेलै हन। आओर मोदी जीके जे उड़ान स्कीम रहै से हवाइए चप्पल पहिरैवलाके वास्ते रहै। आओर एहिठाम 150 कैपेसिटीके बिल्डिंग हम बनेलियै, एहिठाम रनवेके काज हम करबेलियै, लेकिन जब जमीन नहि छै तऽ एहिठाम जहाज कए गो ठहरै छै से पता है? एके गो एप्रन छै आओर दुइए गो ठहरतै जहाज। आब जब हम एहिठाम एहि 7854 एकड़मे बनेबै, ताहि लए जमीनसँ पहिले भारत सरकार 920 करोड़ रुपैआ सैंक्शन आओर स्वीकृत कऽ के दऽ देलखिन जे आब एहिठाम 10 गो एप्रन बनतै तऽ 20 गो जहाज ठहरतै, तऽ कम्पीटिशन स्वाभाविक छै भेनाइ। आब एहिठाम टर्मिनल बिल्डिंग बनतै। ई राज्य सरकार जे जमीन नहि देलखिन ताहिके चलते रक्षा मंत्रालयसँ 2.4 एकड़ जमीन आनिके, भारत सरकारके नागर विमानन मंत्रालयसँ 36 करोड़ आनिके, आओर जतेक गो एखन टर्मिनल बिल्डिंग दरभंगा एयरपोर्ट पर छै ततेक गो टर्मिनल बिल्डिंग मजबूरीमे भारत सरकारके बनबऽ पड़लै, जे चूँकि बरसातमे लोकके कपड़ा बदलैके दिक्कत होइ छलै। तऽ उड़ान जा तक राज्यके सरकार एक एक पग पर जा सपोर्ट नहि करतै, परेशानी। सर, एखन सबसँ बड़का समस्या जे छै से ग्रामीण क्षेत्रमे जे सबसँ अति पिछड़ा छथिन हुनका छै। चूँकि एकटा शमशान घाटके लेल हुनका सबके एतेक दिक्कत होइ छै, आओर खास कऽ जखन लड़कीके विवाह रहै छै ने सर, तऽ एकटा विवाह भवनके लेल जहन बारिशमे पानि चुबैत रहै छै ने, तखन केओ देखनिहार नहि रहै छथिन। हुनकर केना विकास हेतै सर? भारत सरकारके ई जतेक विकास राज्यमे भऽ रहलै हन तऽ ओहि लए ओ बजट दै छथिन। 76% राशि भारतके सरकार दै छै राज्यमे विकास लए, आओर राज्यके कतेक परसेंट रहै छै? 24। तऽ 24 रहै छै राज्यके, आओर भारत सरकारके ओहिमे राशि रहै छै 76%। आब राज्यमे तऽ अराजकता छै, एहिठाम तऽ लूट खसोट के ई राज्य चलि रहलै, कोनो सरकार चलि रहलै, तेँ एहि सरकारके बदलनाइ आवश्यक छै। सर, ई बात अहाँ कहलियै सरकारके बदलनाइ आवश्यक छै, तऽ किछु दिन पहिले तऽ अहीँके सङ्गे गठबंधनमे सरकार छलखिन, तखन ई काज सब किया नहि भऽ सकलै? अहाँ बुझि लियौ जे सरकारके मतलब होइ छै मुख्यमंत्री। मुख्यमंत्री अहाँ देखलियै जे एम्स लए 200 एकड़ कैबिनेट कऽ देलकै, आ फेर मुख्यमंत्री ओहि 200 एकड़के कैबिनेटसँ तुरंत रद्द कऽ देलकै। मुख्यमंत्री जे चाहतै ततबी काज हेतै। हम सहयोगी जे रहियै से जंगल राज्य जे राज्यमे चलै छलै तकरा एहि राज्यके जनताके संरक्षित करै लए, संरक्षण दै लए हम सहयोगमे रही। चलू, बहुत बहुत धन्यवाद।